भगवानो के लीला अजीब छै। केकरो कोठिए कोठिए चाउर आ केकरो खाइयो पर आफत। आइ देख ततेक गरीब ने हमरा भगवान बना देलकै जे दिन खाइ छी तऽ लाइत लए झखै छी, लाइत खाइ छी तऽ दिन लए झखै छी। आ कबाली कुला चुनिके आ तकर बाद ओहिके बेचै छी, तब 2 गो रुपैआ होइए, तब जाके किछु खाइ छी, नहि तऽ ओहो खाइ पर आफत भऽ जाइए। आइ एगो माय यऽ, एगो हम छी, फूट फाट पर रहै छी, कतहु झोपड़ी गिलाके आराम छै ओतहि गुजर काटै छी। आइ केहन किस्मत छलै जे गेल छलै कुला कबाला बेचै लए, कुला कबाला वाला दोकाने बंद छलै। आइ तऽ एको गो रुपैओ नहि भेलै। आइ आ जेबै तऽ हम मायके की कहबै, की कहबै, किछु नहि समझमे आबैए। बेटा चुनालाल, आन दिन सवेरे चलि आबै छलैए, पता नहि कहाँ रहि गेलै बेटा। माय, माय। बेटा। माय, की भेलो? बेटा, बोखार लागल है बड़ी कसके। बोखार लागल छौ? हाँ बेटा। हे भगवान, हमरा माय के तऽ पूरा देह बोखार छै, काटि रहल छै। अब की केना हेतै? माय, दबाइ नहि लेलही? नहीं बेटा, कहाँ से दवाई ला? तब केना ठीक हेबी? जब दबाइ नहि तू खेबी तऽ केना ठीक हेबी? बेटा, कबारा भी छै गेल छलै, कबारा उबारा भी खोले कि नहीं? कहाँ भी केले कबाला। देखी ने, एते हम कबाला चुनने चलिए, लेकिन गेलिए ने कबाले वाला दुकान पर तऽ उ दुकाने बंद छलै। ताहिके चलते हम चलि एलियै फेर घुमि के। की कहै छै? बेटा। आइ तऽ पाइयो कौड़ी नहि भेलै जे हम तोरा दबाइ कतौ से आनि दियौ खरीद के। बेटा, हमरा बुझाइया मरि जाब, अब नहि जियब। जाड़ से बुझा प्राण निकलल जाइए आ ठंडा लगे भरा जो। बेटा। खाना खेला कि नहि? नहीं बेटा, हम तो कहलिए तू ही कुछ ले के अइबो। कथी खेबे? कुछो नहीं छले जुगी में। से तऽ छै, ई बात कहै छी। पाइयो लैते तब ने तू कुछो लाछन पानी आनि के आ खरीद के अपन एतऽ बना के खैते। बेटा। से तऽ पाइयो कौड़ी नहि छै। बेटा। अपना सब तऽ आश्रित रहै छियै, इएह कुला कबाला भरि दिन चुनै छियै आ ओकरे बेच के जे पाइ होइए उएह के लाछन पानी आनै छियै। आइ तऽ ओहो नहि बिकेलै। बेटा, बेटा, हमरा कुछ हो रहा था, बड़ा ठंडा लगे। माय, तोला तऽ भूख लागल हेतौ बड़ जोर। हाँ बेटा, बहुत कस के भूख लागल है, की करू? तऽ एना कर माय, तू अते ल, हम देखै छियै गाँव घरमे कतहु जाके कतहु खाना अगर कोइ दऽ देतै तऽ हम लऽ कऽ हम चलि एबो। तू अते ल, हम तोरा लए खाना लऽ के आबै छियौ कतहु छै। नहीं चुनालाल, नहीं जो, हमर तबियत ठीक नहीं है। तू नहीं जो, हमरा छोड़ के नहीं जो बेटा। माय, तो तू खेबही नहि तऽ फेर केना ठीक हेबी? नहीं बेटा, हम नहीं खेबी, हम एनाहिते। नहि, तू अते बैठ, हम आबै छियौ, हम खाना लऽ के तोरा लए। नहीं बेटा, नहीं जा, नहीं बेटा। नहि माय, हम आबै छियौ, तुरते चलि एबो, तुरते चलि एबो। जाइ छियै गाँव घरमे देखै लए। नहीं जा बेटा। चुनालाल, देखो, हमर बेटा के तो मना करी नहीं जो बेटा, तैयो चलि गेलै। हे भगवान, हमरा बेटा के रक्षा करे हे माता। मैं शराबी नहीं, मैं शराबी नहीं रे। आके भगवान, फेर बजर खसुआ दारू पी के चलि एलै। अब बुझ की की कहि रहल। बमा फुलवारी। की भेल? ए, खाना बन गया कि नहीं बना सो? खाना बनल है, अहाँके पता रहत तब ने खाना खैबै आँय। खाना बन गया तो जल्दी लाओ, अरे भूख लगा बैठो हुआ है। अहाँ एतऽ पर बैसू तऽ चुपचाप से, हम खाना निकाल के लाबै छी। एने आउ, एने आउ। अरे, खाना के साथ साथ आज मैं दारू पीऊंगा। सब दिन तऽ दारूए पियै छी। खाना रहेगा चिकना में। दै छी दारू खाना। के साथ में शांत से पीऊंगा, बैठल रहू। खाऊंगा। बजर खसुआ के तनिको धन फिकिर नहीं है कि पबनी त्योहार सब नजदीक आबि गेलै है आँय? कमाएब खटाब तब ना घर दुआर के ना चलत। कोनो फिकिर नहीं, कोनो फिकिर नहीं। सब दिन दारू पी लै है। अब दारू पी के ठुमका ड्रामा हम देखैत रहै छी, ड्रामा देखैत बदली रहै छी। गई चाली मितवा, देखो। देखो रे हमरा कमाइल मितवा। यहाँ रह गेल के, यहाँ रह गेल के सब दिन हैं। आबो तो सुधरो। ए, लग समय के अनुसार दादी। सुधरई है हैं? अरे जहिया से बियाह शादी कैली तहिया से बदर खसुआ हमरा दुख दैया, कहियो ने सुख के रोटी झूठी खाई पकड़ दे, के कहियो तुम ने उनको सुख के जो रोटी है, खाई दे। ऐसे लिरी बिरी मत किया करो। जुल्फिए पकड़ लियो मनसा, आब तो तोरा डेंगाउना से डेंगाबो। खो चुपचाप से खो, जा रहल छी घर, बदर खसुआ हमरा जिए ने। ए, तुम जाओ, जहाँ जाना है तहाँ जाओ, लेकिन आज मैं पीऊंगा तभी तो जीऊंगा। अरे दारू महारानी की जय। ऐ, खाना तऽ पल छलै थालीमे, आँय, दालि भात तरकारी, आ ओ पियकला ओन्ने मुँहे घुमिके पी रहल छै। इएह मौका छै, इएह मौका छै, एतऽ छै थाली गायब करैके। एना कऽ लै छी, थालिए लऽ कऽ पार कऽ दै छी। भोले दैनी जा मैं जब तक पियकला पिएबे पिएमे बेहाल है तब तक ई लऽ जाइ छी, अपना मायके खुआ देबै, कम से कम खाना खा लेतै तऽ कोन के ठीक भऽ जेतै हमर माय। जाइ छी। सुखले सुख थारी किधर गया? अरे थारी अभी थाई अगाड़ी में किधर गया? किधर गया थारी, किधर गया? अरे बाबा, अरे थारी किधर गया है? हैं, थारी नहीं है, इसका मतलब मोगी बुझाता खाना नहीं दिया। आई नशा में हम देख लिए कि खाना दिया। ए फांसी ए कहाँ गई रे मोगिया? बदर खसुआ आब की भऽ गेल है? खाना देली तऽ चुपचाप से खाउ ना। कथी ला हमरा माथा के चाट लै छी? कथी ला हमरा माथा के चाट लै छी? ए? कखन तऽ नहीं बनता हमरा चैन से रह दे, कखन तऽ नहीं चैन तुम्हारा से रह दे। कपार खाए हम। आय कहाँ है खाना? आय रे बहुत कोटा खाना देलियो ने तोरा टुलकी वाला सारा दुआ कहि के आय खाना ए? निकाल के गेलियो ने तोरा रे। ए खाना जाके का का खाना बदर खसुआ हमरा क्या मारै कथी छै? के हल्ला करै छी? खाना। ये कथी के हल्ला करै कथी के हल्ला करै छै? बेटा के एको बेर समझाबै छथिन? बाप रे एली तुम बाप। दारू तोरा पी के आबै है तऽ हमरा मारै है। कथी ले हल्ला होया? कथी ले होया हल्ला? अरे खाना के थरिया हम खाना निकाल के देलिए, अब पता नहीं खाना के खा गेलै नहीं खा गेलै। आ, हमरा बाबा। बुझे खाना के खल गया। एगो छोड़ा के देखले लोग के फाइक देले खाना। निकालखिन, एगो छोरा खाना लऽ के चलि गेलै। हाँ, एते गो छोड़ा छले आ हाँ। थाली ललका लल पर टेप फाइक देले। तब यहाँ कहो खाना लेके चोर भाग गेलै आ ई मनसा के कोनो धैने फिकिर नहीं। एकरा किया रहते धैल फिकी? हरदम तऽ दारू पी ले रहै छै। अगला धन फिजी बस, गए। एक बार बाइक सके। ये मोगी हमको देवे नहीं किया है खाना, बुझे रे कि बजर नहीं? खसुआ, हाँ। उ टुनकी वाला सरदुआ कोन ले गेलै खाना से तोरा चाय के नहीं हो, लेकिन तू मौगी के नुक्स निकालैत रहै छी, मौगी के एनी टाइम गलती ठहराबैत रहै छी ना रे। तो किसको गलती ठहराए? कमरो में के किसको देखते गलती नहीं। ठहराए? कहियो शांति से रह देना हमरा। आखिर वो अपनो थारी रह किधर शांति से। गया? वो थारी किधर गया? थारी चलि गेलै हमरा बाप के पुरखा के घर पर चलि गेलै बजर खसुआ। नहीं तऽ अरे पियत पियत भाई के हरदम पियत रहल। थारी ले आओ। कखनो भाई के कौन रह पी के नाटक करैत ए। रह, हम चलल लिअ। ले आओ खाना खा। अब खाना नहीं है, हम खाना नहीं देबो, हम जाइ छियौ सुतै ला। हाँ, बजर। अरे मोगी खाना नहीं दे तो हम भूखले सुतेंगे। मैं मैं हाँ बेटा। उठ उठ, तोला खातिर लानली हन, देख न। बेटा बेटा, ए, कहाँ से लिए हूँ? आले कतौ छै आनलिए, लेकिन तोला खाइ छै मतलब हो ना। आय, उठ उठ। बेटा। ले ले मैं तोला हम भूखल कहियो ना हम देख सकै छी, बुझला कि नहीं? बेटा, हमरा चादर सरिया के ओढ़ा तो बड़ा ठंडा लगे है बेटा। आले ले मैं खो खो, तोला अपने हाथ से हम खुआ दै छु। आले आले खा, खेबही तब ना तू ठीक लभी। आय नहीं तो और तबीयत खराब हो जेतो। खा खो खो, तोला हम कते मानै छौ my. की भेलौ? बेटा, पानी। पानि, ओ, पानि पानि। रुक my, हम दै छौ दै छौ दै छौ my पानि। My my, पानि तऽ नहि छै बाल्टीमे। बेटा पानी नहि छै बर्तनोमे नहि छै ले बेटा ले तू अते ला तू अते ला हम पानि के हम बच्चा के नहि आबै छौ हम लेने आबै छौ पानि तू अते ले जा हाँ बेटा बेटा जल्दी जल्दी बेटा हाँ हम आ पानि लए कऽ तऽ बौआइए हम आइ कतहु पानिओ नहि भेटै छै हमरा मायके हिचकी उठि गेलै खाना केलकै छै कतऽ जइए एना करै छी एहि अङ्गनामे देखिए कोइ अबो है एहि अङ्गनामे तऽ सब छुतल छै इएह अङ्गना छै पानि पानि लऽ कऽ जेबै मायके देबै पियै लए कतऽ है पानि सब पानि तऽ कतहु नहि देखै छियै अगर पानि लैतै तऽ बाल्टीन तऽ लैतै ने तऽ आँय कहाँ देखै छियै बाजू तऽ नहि कोनके घरमे रखने हेतै पानिके बाल्टीन जाइ छै घरेमे देखै लए हो पानिके बाल्टीन कहाँ पे आई अब जाइए जरूर पानि है। करै छी जल्दी चलू इएहमे छै पानि एक गिलास लऽ लै छी चलि जाइ छी चोर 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 यो उठो ना यो यो चोर यो यो चोर यो चोर यो पकड़ ले छी पकड़ ले छी पकड़ ले छी हम चोर लेने छी हम चोर लेने छी हम चोर लेने छी की वाला सारा हम चोर लेने छी बाबूजी बाबूजी हम चोर लेने छी उठो ना चोर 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 हम चोर लेने छी के तैया के तैया हम चोर लेने छी चल ना चोर हम चोर लेने छी हम चोर लेने छी मालिक हम चोर लेने छी रात में घर में ढुकना बाबूजी ई सही बात कहै छलखिन कि छौड़ा चोरी करे लायल छल मालिक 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 हम चोर नहीं हम चोर लेने छी अरे नहीं मारियो सुनू हमर बात हाय कोई हम तो अंगना आयल अरे हमर बात तो सुनू पहले रात मारे पीटे से कुछो नहीं होय वाला है सुनिए ले हाय तो घर में ढुक जतै अरे घर बात में तो पहले हमर समझो हाय के बेटा मालिक मालिक हम अहाँ चलू एहि दुआरे कि हमर माय पानि के बिना हिचकी उठल छै उएह पानि ले लए आयल अरे छलहुँ सारा तू आ झूठ बोलबी तू बहाना। हमर माय के हिचकी उठल बहाना रे बहाना सही बात कहै छी मालिक सही बात कहै छी कहली कि हम चोर पुलिस के फोन करियो एकरा पुलिस से धरवा के बढ़िया से चुरवा दियो काकी हां ये सनवा छले से छिपा लोग भागल छले के दैया यहाँ अहाँ के खाना लऽ के गेल आ फेर ये आला घर में चोरी करेला नहि देखियौ हमर माय बहुते बीमार छै हमरा माय के भूख लागल छलै अरे चलू भूख लागल फिर तोरा बहाना नहीं फिर बहाना नहीं सही बात कहै चोरी को आयल छल हमरा घर में सोना नहि चांदी हम चोरी नहि एक बार घर से थरिया लगा भाग गेल खाना वाला हाँ। आया बेला सीआईडी में रुपया कत्ता है सोना कत्ता है हां सही बात घर है में ढुकना है। देखियौ रात में घर में ढुकना रे बोले यहाँ के खाना हम चला के लगे चल गेल बोले यहाँ के घर में घुस के हम पानि चोरी करे चलू लेकिन पाई कौली चोरा जबल जब हम नहीं चोरी करे छी हम यहाँ नहीं छी से सब नहीं चले वाला है हम अरे पुलिस के चोर फोन चोरी करै करके छी कहते कि हम चोरी करै छियै हां अहाँ फोन लगाओ पुलिस के पुलिस के फोन कर जे तोहर पुलिस मासू मासू पर हम सब नहीं गिरे वाला छियो नहीं सोच ले तू हेलो आ दरगोजा जी बजै छी हम ढोरहायपुर से ढोरबा बजै छी का कहलहुँ कि एकाएकी राति में जे है हमरा घर में डकैत घुसि गेल हन डकैत घुस गया जी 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 आ ओकरा रंगे हाथ जे हम दुनू प्राणी पकड़ली हन का अच्छा ठीक है ढोराईपुर से ढोरबा बोल रहा है ना जी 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 ठीक है उसको पकड़ के रखिए हम आ रहे हैं हाँ उसको दबोच करके रखे हुए हैं पकड़ के जल्दी आइए गिरफ्तार कीजिए ठीक है रखिए ठीक हैं? तोर मैं तोर मैं के नाम कथी हो तोर बाबू के नाम कथी हो से बता देखो अगर नहीं बिचवा दे तो चलू अपना चाचे हम देखा दे कि अच्छा हे नाटक नाटक हमरा लग नहीं कर तू जे करेगा जब पुलिस से करेगा पुलिस को आने दो पहले दिन पर दिन जो है क्राइम बढ़ते जा रहा है आ चोर सब जो है बेधड़क चोरी करते जा रहा है। आज चोटा को छोड़ेंगे नहीं, इसको जो है ना ऐसा बाबा अरे रुक जाओ, रुक जाओ, ए, कान को हाथ में मारो। दरोगा बाबू बचा लिया हमरा इसको बचा लिया यही डकैत है यही डकैत यही यही घर डकैत है। हां अरे चोटा, इतना ही उम्र में तुम चोरी करता है? नहीं पढ़ने दरोगा लिखने का उम्र है, तुम पढ़ेगा लिखेगा कि चोरी करता है, डाका डालता है? देखियो मजबूरी के कारण हम सर एकरा नहीं छोट पढ़ नहीं पाबै बुझियो ई छोट खिकिर है लेकिन एकर वोट मांगे रहे कितना बड़ा गैंग है तुम्हारा? वोट मांगे नहीं, किससे तुम मिला हम हुआ है? कोनो गैंग से नहीं मिलल छी। तुम्हारा गैंग होगा, नहीं। तुम्हारा बॉस होगा, तुमसे चोरी करवाता होगा। हां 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 सही बात सही बात यही बात ठीक करता बाबा हमरा कबूल कर पहले दरोगा साहब काय चोरी किया? यो दरोगा साहब पहले हमर बात सुनू। बोलो। पहला दिन जे आयल छल त ई सीआईडी में आयल छल आ हम से के खाना काट के देले छलिए से उठा के लगल आ दोसर बेरी जाइलक त गहना गुड़िया पैसा कौड़ी चोरावे ला आयल छल। घर में चोर घुस गया चोरा। था घर में सीआईडी में आया था। देखियो दरोगा बाबू हम कहै छी जे सब बात सच है। क्या है बोल बोल क्या है? देखियो पहले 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 हमरा अतः जे कहै छी चुलू छे। बोलो क्या क्या बात है, क्या हुआ है, कौन भेजा है, जल्दी बोलो। हमल में भूखले चले बुझलिए, भूख के माले कलाई लहल चले ताहि दुआरे अगला होता छै पहले खाना लऽ के चलि गेलिए आ जब खाना लऽ के गेलिए ना तऽ खाना खाइते मातल हिचकी उठि गेलै, प्याज लागि गेलै ताहि दुआरे एलिए दोबारा हमल में अगला होता पानि लै लए घोल में पानि लागल छलै, पानि लैते छलिए तखन तऽ ई चौकल के चल चल आ माले देखो मन भरम कहानी मत बनाओ। हां हां समझा सर ना? सर कहानियां बना के बोल रहा कहानी है मत बनाओ। नहीं हम कोनो कहानी नहीं बनबै छी। अच्छा ठीक है, तो कहाँ है तुम्हारा माँ, कहाँ है तुम्हारा माँ? नहीं बिचवा दिया तो चलू हमला चाहते हम चलो दिखा दे। अगर बात ये सच नहीं हुआ तो तुमको छोड़ेंगे नहीं। चल देखो तब कहाँ है। आज ये कलम ये हाँ, चलो कलम चलो चलू चलो चलिए आप लोग भी चलिए। चलू हम दिखा दे। चलिए देखते हैं इसका माँ कहाँ है। चलो चलो देखेंगे तो हम पूछेंगे। हे भगवान हमर बेटा कखनो खेले अभी तक नहीं आने, पता नहीं हमर बाबू हमर के ना है नहीं की करू। हे भगवान हे भगवान हमर बेटा अभी तक नहीं आलक, हमरा चिंता होइए बाबू हमर कौन। बेटा देखी मैं पुलिस जमेल को पुलिस के के ठीके कहलकै कि हमर माय साहब ई त सहिए बोल रहल हन का तऽ सहिए बात है। साहब हमर बेटा ऐसा कौन गलती कर देलकै जहाँ अयली एतऽ पर ई कौन गलती भऽ गेलै साहब? साहब बोलू ना साहब, हम सब चोर नहीं छी, गरीब छी सर, हम सब खबर चुन के हमर बेटा लाबैया और हम सब बैठ के खाइ छी और हम सब चोरी नहीं करै छी साहब। साहब हमरा बेटा के माफ कर दियौ। कही न मैं हमला सब कोया चोल चोल ई नहीं, सब नहीं, कोया साहब। हम आए तनी चोली के लिए आए तिया कही दो मैं। साहब हमरा बेटा के माफ कर दिया साहब, हमर बाबू हमर छोड़ ले साहब। क्या तुम सब सोच ली थी हैं चोटा, क्या तुम सब सोच लिया हैं? सर त हमहूँ अन्हारे में बौआइ छलियै ना, हम थोड़े हकीकत एकर बुझल छलियै। किसी भी इंसान को बिना सोचे बिना समझे इल्जाम नहीं लगा सकता है। चोटा कहीं के कुछ से कुछ बोल दिया। कहली साहब हमरा सबसे गलती भऽ गेल, हमरा सबके माफ कऽ दिअ। गलती हो गया मैं बेटा बेटा मार को बेटा बड़ माल मार लगी बाबू, हमला। बेटा। देखिए आप लोग रोइए नहीं, रोइए नहीं। आपको देख करके तो हमको भी दया आ गया कि किस तरह से आप जिंदगी बिताते हैं। हम समझ गए कि जो न कराए पापी पेट, पापी के पेट के कारण ही इंसान जो है ना ये सब करने पर मजबूर हो जाता है। की करू ना, हमरा सबके घर रहेला है ना, न खाइला अन्न पानी है कुछ। बेटा हमर खबर बीच के लबिए बेच के लबिए, उहे से हम सब गुजर गुजरान करै छी। आइ खबारा नहीं बिकले त बेटा हमर कोनो गलती क देले होते त माफ कर दी। चाहे अच्छा घबराइए नहीं। हम पाई कोली ककलो ना आए तलिक चलेलू और नहीं ककलो गाना जबल चलेलू। अले ई तो बात एहि दुआरे चलेलू कि हमर माय भूखल छल, भूख के मारे हाँ, कलाई ना साहब। चले ताहि दुआरे हम ई बात हिनका घर से चला गेली। हम समझ गए, हम सब कुछ समझ गए। हम तो एक ही लाइन में बोल दिए ना, जो ना कराइए पापी पेट। लेकिन घबराओ नहीं, घबराओ नहीं। दिवाली छठ नजदीक है, दिवाली छठ आने वाला है, इसलिए ये लो मेरे तरफ से उपहार। साहब, हम सब नहीं लेबे पैसा उसा। अरे लो ना, मेरे तरफ से मदद के रूप में तुम लो ना। भैंस जाब। हाँ। ल लिया ना। हाँ सर। अरे खुशी से हम दे रहे हैं। सर, खुशी हाँ, से दे हमरा रहल बेटा के छथिन। हम लोग जो है दिवाली छठ जो हंसी खुशी से मनाएंगे, आ तुम लोग तकलीफ में रहेगा, ऐसा हो नहीं सकता है। लो। ल लिया, ल लिया। की करबी, जब जायब दऽ रहल छथुन तऽ लऽ ले, या तो नहीं तो पाबनि तिहार चलि एलै ना, दिवाली छठि चलि एलै। आगे दिवाली छठि में लोग सब रंग बिरंग के चीज बना के खेतै, अपना सब भुखले लबै की? बाबू, किसी दुकान में जाके नया नया कपड़ा ले लेना, चोर छोरी फटाका ले लेना, अपने माँ के लिए भी साड़ी ले लेना, ठीक है? साहेब, अहाँके लाख लाख शुक्रिया अदा कि अहाँ हमरा सबके दुख समझली और एहि लाख समझली तऽ अहाँ पैसा कौड़ी देली पबनी तिहार के। अहाँ तऽ साहेब हमरा लेल भगवान छी, साक्षात भगवान छी। नहीं, नहीं, बस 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 बस। बौआ, हमरो सबके माफ कऽ दी है। हाँ बौआ। हम दुनू प्राणी मार लियो, पीट लियो का। हमरा सबसे बहुते बड़का गलती भऽ गेल। अहाँके बातके हम विश्वास नहि कैली और अहाँके मार खिलेली आ मारबो कैली। हमरा माफ कऽ दी बहिन, माफ कऽ दिअ हमरा। जाने अनजाने में भूल भऽ गेलै हमरा से, जाने अनजाने में। चल बाबू। अच्छा ठीक है, जाइए आप लोग, जाइए। ठीक है सर, चलै छी। सब कहीं के। और आप लोग क्या देख रहे हैं टुकुर टुकुर? हर इंसान चोर नहीं होता है और हर चोर जो है शौक से चोरी नहीं करता है। इंसान का हालात, मजबूरी ऐसा रहता है ना कि चोरी करने पर मजबूर हो जाता है। जैसे देखिए इस बच्चे को, इतना गरीबी के दलदल में था कि चोरी करने पर मजबूर हो गया। लेकिन आप लोग को भी कहते हैं, दिवाली छठ आने वाला है, आप लोग के आस पड़ोस में भी कोई ऐसा मजबूर व्यक्ति होगा, गरीब व्यक्ति होगा, जो खाने खाने के लिए तरसता होगा, उसको आप लोग मदद कीजिए, हेल्प कीजिए और दिवाली छठ जो है हंसी खुशी से सब लोग मिलजुल के मनाइए।